नमस्कार, हम इंदलदीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और आइ के दिन बहुत सुंदर सन गीत लऽ के आबि गेल छी, जेकि बहुत बढ़िया गीत अछि, रोमांटिक टाइप के गीत लऽ के आबि गेल छी। और मेला के गीत अछि अहाँके, और मेला में कुछ मेला के रोमांटिक टाइप के गीत लऽ के आबि गेल छी। बहुत सुंदर सन गीत अछि अहाँके, और अहाँ सब जरूर एहि गीत के रिकॉर्ड करब। और बहुत बढ़िया गीत अछि, और अहाँ सब जरूर एहि चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब और शेयर करब। और मेला के गीत लऽ के आबि गेल छी, बहुत रोमांटिक टाइप के मेला के गीत अछि, प्यार और दिल तोड़ दै छै, ओहि के कहानी पर गीत हम बनेने छी। बहुत बढ़िया गीत अछि, और ई गीत अहाँके मेला के गीत अछि, बहुत बढ़िया सुंदर गीत अछि। अहाँ सब एहि चैनल पर जरूर सब्सक्राइब करब, लाइक करब, और नया छी तऽ सब्सक्राइब कहिए देबै। और चलू, जे भाई लोग बढ़िया बढ़िया कमेंट करैया और सपोर्ट करैया, भाई सबके नाम कुछ लऽ रहल छी कमेंट में, जे अच्छा कमेंट करैया, गुड कमेंट करैया। और अहूँ सब चाहै छी कि अपन नाम कमेंट में इंदल भाईजी प्रस्तुत करे, तऽ अहूँ सब जरूर सुपर सुपर लिखू, कुछ भी लिखू, बहुत बढ़िया जे भी अहाँके दिल में एहि गीत पर उच्चारण हैत अहाँ सब लिख सकै छी। और चलू, सबसे पहिले अहाँके अछि लोचन बिहारी, जे हरेक के वीडियो में सपोर्ट करैया और हरेक वीडियो में कमेंट करैया। और लोचन बिहारी लिखने सुपर लिखा है भाई सॉन्ग, और लोचन बिहारी के दिल से धन्यवाद कर रहल छी जे सुपर लिख के भेजैया। और चलू अहाँके डीजे रंजन, डीजे रंजन अछि, डीजे रंजन कहै छै सुपर मस्त मस्त सॉन्ग लिख के भेजने डीजे रंजन, और डीजे रंजन के दिल से हम धन्यवाद दऽ रहल छी। और चलू अहाँके अछि तेसर नंबर में तनु कुमारी, तनु कुमारी लिखने अछि अहाँके सुपर सुपर सॉन्ग ब्रदर, और तनु कुमारी के दिल से धन्यवाद कर रहल छी जे कि सपोर्ट करैया। और चलू एहिसँ अगिला अछि अहाँके उमेश रवानी, उमेश रवानी जी कहै छथिन और हिट सॉन्ग, तऽ उमेश रवानी जी कहै छी कि उमेश भाईजी हिटे सॉन्ग अपलोड होइ छै, और अहाँ उमेश भाईजी सपोर्ट करै छी, दिल से धन्यवाद। और चलू एहिसँ अगिला अछि अहाँके B N S entertainment, B N S entertainment कहै छथिन अहाँके लिख कऽ भेजने थे सुपर, और दिल से धन्यवाद दऽ रहल छी बी एन एस इंटरटेनमेंट के कि हमरा सपोर्ट कऽ रहल यऽ। और एक से बात चलू अहाँके महेश मंजिल, महेश मंजिल हरेक वीडियो में सपोर्ट करिते आबि रहल यऽ, और दिल से धन्यवाद कऽ रहल छी महेश मंजिल के जे सपोर्ट कऽ रहल यऽ। और महेश मंजिल लिख कऽ भेजने अछि अहाँके सुपर बहुत बढ़िया सॉन्ग इंदल भाईजी लिखने अछि, और दिल से धन्यवाद कऽ रहल छी महेश मंजिल के जे कि सपोर्ट कऽ रहल यऽ। और एहिके बाद अहाँके अछि राइटर अंकित यादव, राइटर अंकित यादव के दिल से धन्यवाद कऽ रहल छी जे कि सपोर्ट करैया, और भाईजी बहुत सपोर्ट कऽ रहल अछि राइटर अंकित यादव, और नाइस सॉन्ग लिख कऽ भेजने अछि राइटर अंकित यादव। और चलू अपना मैटर पर, मैटर एहि प्रकारके अछि। और जे भाई सबके अगर नाम अगर छूटि गेल हैत तऽ और दिल सब सबके दिल धन्यवाद, और सबके लाइक लव यू हम कऽ रहल छी। और चलू अपना मैटर पर, मैटर एहि प्रकार छै, यानी कि प्यार केकरो से प्यार कोइ करै छै, और ओ जे लवर जे ओकर रहै छै ओ मेलामे अपना ससुरा चलि जाइ छै, और ओहि लवरके बहुत याद आबै छै कि हम एहि मेलामे अगर हमरो लवर रहैत तऽ घूमती फिरती मेलामे, तऽ हमर दिल कानि रहल अछि, हम कानि रहल छी, ओहि पर मैटर बैठा रहल छी। और ओ लड़का अपन लवरके फोनमे कहै छै कि अहूँ एहि दशहरामे आबि जाउ, और एहि पर मैटर हम बैठेने छी। और चलू मैटर पर देखिए, ये आपका ये फर्स्ट मुखड़ा है, इस प्रकार है। तू हंस के बोललू जान, ये म्यूजिक पर है। मेला में ससुरा से यह भी है गे जहन, नहीं तो लभर ही कहने जेत। मेला में ससुरा से यह भी है गे जहन, नहीं तो लभर ही कहने जेत। याद तोहर जब जब गयौ तो, याद तोहर हम रागे सतई तो, नहीं तो जाके कहीं फाइन जेत। मेला में ससुरा से यह भी है गे जहन, नहीं तो लभर ही कहने जेत। और ये आपका फर्स्ट अंतरा है। हर साल रहै छेल है सुनै नमी मेला में है, नहीं हम जनलिया दियौतै तोरा गैला में है। दोबारा है। हर साल रहै छेल है सुनै नमी मेला में है, नहीं हम जनलिया दियौतै तोरा गेला में। भतरा से भतिया तो करी है गे जहन, मेला खातिर ऊ माइन जेतौ। भतरा से भतिया तो करी है गे जहन, मेला खातिर ऊ माइन जेतौ। याद तोहर जब जब गयौतै, याद तोहर हम रह गे सतैतै, मरै के दिन सुन ठानि लेतै। जेतौ, मेला में ससुरा से अभी है गे जान, नहीं तो लभर ही कहन जेतौ। ये आपका लास्ट अंतरा है। दूसरा, घर से है तो निकली है हमरा फोन करी है, करब बेटा वही जा हम मिलई है। दो बार ये भी है, घर से है तो निकली है हमरा फोन करी है, करब बेटा वही जा हम मिलई है। मेला में जब देखबौ गे जहान, दिलवा के हमरा चैन हेतै, मेला में जब हम देखबौ गे जहान, दिलवा के हमरा चैन हेतै। राइटर इंदल याद करै छौ, राइटर इंदल याद करै छौ, संगे मुकेश हो जाइन जेतौ। मुकेश की जगह अपना नाम सेट कर लीजिएगा। मेला में ससुरा से अभी है गे जहान, नहीं तो लभर ही कहन जेतौ। जिस तरह हम रिकॉर्डिंग कर रहे हैं, जिस स्टाइल में, उसी स्टाइल में आपको गाना है। ई गीत अहाँ सबके बहुत बढ़िया लागल हैत और अहाँ सब जरूर एहि गीत के लाइक केने हेबै और साथ में कमेंट भी केने हेबै। और चलू एनाहिते हरेक वीडियो के जेना अहाँ सब कमेंट लाइक करिते छी और इहो वीडियो के अहाँ सब लाइक करब, शेयर करब, ज़्यादातर शेयर करब। अगर अहाँ सब प्रोफाइल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू और सब्सक्राइब करू और बेल आइकन दबाइए देबै। और एते छोट भाई के अहाँ सब आशीर्वाद प्यार दुलार दैते रहियौ। और बस बेसी से इएह कहब कि अहाँ सब सपोर्ट करू, हम अहाँके सपोर्ट करिते आबि रहल छी। और चलू फुल वीडियो देखै छी, दिल से धन्यवाद। और अगर नया छी एहि वीडियो पर, अगर प्रोफाइल पर अहाँ नया छी तऽ जाकऽ प्रोफाइल के अंदर चेक करू, बहुत बढ़िया बढ़िया गीत हम देने छी, ओहि जगह से ढूँढि कऽ अहाँ सब गीत गाउ। फुल वीडियो देखै छी, दिल से धन्यवाद। All friend, love you.